कहलियो कि हाँ साला लॉकडाउन जब से लगलै ना, हाँ तब से तो अपना सबके रोजी रोटी बंद भ गेलै। हाँ की बुझली? कह ना, कहली तब ना। अच्छा त आना ठहर रह। हाँ घर में खर्चा पानी ले कुछ पैसा नहीं छै। तोरा छौ? हमरो नहीं अछि। तऽ सुन ना, एकर तऽ किछु दिमाग लगेबै ना। एगो बात बुझल छौ, लॉकडाउन तऽ जे छै से छै, नहि अपना सबके एगो पबनी नहि होइ छौ? हाँ हाँ तऽ सुन ना, तऽ अहू लए ने किछु चाही, पैसा हेतै तबे ने किछु करबै गै। सुन ना, सुन ना, आँय पबनी पाबनि जे कुछ भी रहे हाँ। सब तऽ बस नहीं छै, लेकिन अपना सबके तऽ ई परंपरा छै ना जे सब दिन से तऽ अपना सबके लूटमार के लिए। तऽ उएह ने हम कहि रहल छियौ जे ओकरो जोगाड़ नहि करबै तऽ ई चीज सोचबिही ने जे केना की करब नहि करब। देख देखै छी हम बाढ़ि लऽ कऽ एहि दुआरे। नहीं बात तोहर तरफ ठीक छौ, लेकिन एगो तू अमीर बनल रहबी, हम गरीब के भेष में रहबै, कोई तोरे पर मरतो, कोई हमरे रक्षा करते। हाँ। के बुझली? यानी केनाहु के तो पब्लिक के छुट्टियां बनबै के छै। हाँ, पैसा एते खड़ा रह, बुझली? साला जे गो गाड़ी वाला के देखै छियै ना, ते गो डबल डबल छै, सिंगल मिलबे नहीं करै छै। आ नहीं पहले एगो काम करिहे, बुझली? हाँ रोड पर ना तू सुतमे? के हम हाँ सुति रहबो, कले ने सुति रहबो। सुन ना, रोड पर सुति रहिती आ बप बप चिचियैती। नहीं नहीं, चिचिए भी कथी ले, जखनी हम पड़ल रहबो गाड़ी वाला अयतो ना, बुझली, हमरा लग में, हाँ तखनी जाकर तू जे कानेर धली। ठीक छै? ठीक छै। ठीक। गे ये सन्नी। हाँ अरे कालर तऽ धऽ लेबै बुझली। तू कहतिही जे एक्सीडेंट भऽ गेल छै, बाबा खूब चिचियैती। गाड़ी वाला थोड़ा बैठ के ना, तकर बाद की कहै छै हम ओकरा कालर हाँ वो ठीक रहतौ। हाँ हाँ। से कहू ना, बुद्धि से काम लैके छै, दिमाग से काज लैके छै। अच्छा अच्छा, बुझली? हाँ, सही बात, सही आ बात। बढ़िआँ से लूटैके छै, से कहि देलियौ हन। आन बेर छोरा छोरी के तू भागऽ लगै छली, से भागिए नहि डर से, से कहि देलियौ हन। नहीं भागबो। बुझली? लागै छै कोई आबि रहल छै, रुक जो। की भेलै? एक्सीडेंट भऽ गेलै हन। एक्सीडेंट भऽ गेलै? चल, केन उठा दियौ ने बौआ। एक्सीडेंट भऽ गेलै तऽ डॉक्टर तऽ लऽ चलियौ। बाप रे बाप, मामा दुआरे तखन तऽ क्या बुझल छी। कहियो ने उठेला तऽ डॉक्टर जारी के कथी करे लगलियै? हाँ छोड़ ना, जारी कोन नाटक भऽ गेलै? हाँ, ठीके कहलियै। हाँ? छोड़ ना। मोबाइल निकाल, मोबाइल। मोबाइल निकालू, ई कोन आदत भऽ गेलै? मोबाइल निकाल छी। माने एकरा एक्सीडेंट नहि भेलै, नाटक अहाँ सब करै छलियै? देखते ना छौ ओते सुन। अगर ज्यादा जुबान लड़ाबी ना तऽ अभी छुरी निकाल के मारो पेट में, चापा मार मार। मोबाइल निकाल ना, दादा निकाल, दादा निकाल, ले छुरी निकाल, निकाल निकाल निकाल। सब पकड़ ले, रख दे सब चीज चेक कर। ई कोन आदत अहाँ सबके भऽ गेल? चेक कर। ये ओइ जगह में देखिन, ओइ जगह में जल्दी से पकड़, तू पकड़। हैया ना, रुक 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 रुक, जल्दी जल्दी रख, जल्दी जल्दी। भिखारी कहीं के चला मोटरसाइकिल पर आ। देखी तू सब ठीक काम नहीं कर रहल छी जे कहि देलहुँ पुलिस के, कहि देबो, खबर कर देबो पुलिस के, दुनू के पकड़ा देबो। तू सब धंधा करै छी की? अब देख चाले ज्यादा बोलेगा तू रे, अब ये टपका दूंगी यहाँ पे भोसड़ी। मोबाइल पकड़, मोबाइल पकड़। रे आता है लड़की छाड़े रे, लड़की छाड़े का तू आता है? तू हम हम लड़की छेड़लियन? बेटी तो लड़की नहीं छाड़ा तू। एक तऽ रुकेली हन, ऊपर से भलाई के जमाने नहीं कर। मार के पकड़ के मार। अबे सुन ना, हम आदमी के देखै छी, धमकी दे रहा है तू। देख भाग ना यहाँ से, भाग ना। धमकी देगा रे, धमकी देगा हमको? ना निकालूंगा अभी ये। हाँ साला टपका देंगे। कभी भी अगर तू किसी को बताया ना तो समझ लो तुमको खैरियत नहीं, समझ गए? चल रे। भाई बाप रे बाप रे बाबू, हाँ मैं गई, मैं गई, बाप रे मैं गई, बाप रे बाप रे मैं गई, बाप रे हमरा छोड़ दिया, हमरा जाय दिया। मोबाइल हमर ल लेली ना पाइ ल लेली ना अब हमरा छोड़ दिया जाय दिया। बताबो करबी? नहीं बतेबे, गाड़ी के चाबी हमरा दऽ दिया। केकरो नहीं ना बताबे? नहीं केकरो बतेबे, गाड़ी के चाबी हमरा दऽ दिया, हमरा जाय दिया। अगर बता दली केकरो तू जगर उ छौड़ी भी लुटा ले अपन अच्छा समझ ले, जिंदा न छोड़बा अगला दिन से, समझ गेली? चाबी हमरा दऽ दिया ना गाड़ी के। ठीक छै ताकि चाबी दऽ। कौन फेरा में फंस गेली? ले चाबी ले जो, निकल बे। अबे साले समझ में नहीं आ रहा, निकल। किसी को अगर बताया ना तो समझ ले तू साले टपका डालूंगी। देख ले लिए यहाँ सब आइ काल्हि में भलाई के जमाने नहीं है। अगर कहीं भी रास्ता पेरा में जाइ छी, सफर कर रहल छी तो कोई अगर रोकत इशारा देत तो नहीं रुकत, नहीं तो देखियो जेना हमर हाल भेलै तेनाहिते अहाँ सबके हाल भऽ जायत। मोबाइलो छीन लेलक आ पाइयो छीन लेलक, तऽ मुश्किल से बुझियो मोटरसाइकिल दऽ देलक ते, नहीं तऽ तेहन इशारा हरामजादी छलै जे चकुओ भोंकि देत मारि देत। ताहि दुआरे अहाँ सब कहीं भी जायब तऽ सावधान रहब आ सतर्क रहब। बेस साला मजा आ गया। सनिचरी अच्छा अब बतो बुझली ना, तोरा कहै छलियो ना देख दिमाग निकल लगा। निकल निकल क्या वो पूंजी यार हाथ लगले ज्यादा हम लेबो से कह देलियो हम, बुझली? अच्छा। हाया देखी मोबाइल फाइट चलबे बेर में हम तो चाबी तो हम हिस्सा लेबर में ज्यादा तू ये तो सामान लगा भागलियो ना हम से तोरा पहले पास कौन था? सुन ना, तोरा पास बड़का मोबाइल छौ, ठीक छै? बड़का मोबाइल हमरा लग नहीं है, बात मान। ले तू मोबाइल ले ले, हम पैसा ल लै छी। ठीक छै। साला पर कम तो 5000 के मोबाइल होतै। सुन ना, आइ काल्हि के भिखारी के जेब में पैसो नहीं रहे छै। ठीके साला कहै छी। चलतो मोटरसाइकिल से आ जेकरा पर चोट करै छै ना जे कुछ हेतै एकरा पास, हाँ। साला निकले छै कंगाल। जे अच्छा कोई बात नहीं, 2 दिन के खर्चा निकल गेलै अपना एकदम से। सुन ना, एखन 2 दिन के खर्चा निकललै हन, फेर देखबै एहि सब बड़का चल ना। पार्टी भेटतै। चल ना, और अपना फंसतै। सबके तऽ कामे इएह छै फंसबै के, मुर्गी फंसतै। चल देखै छियै चल। दोसर।